छी अपना सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। आठम अध्यायके कथा दऽ रहल छी। आठम अध्यायके कथामे अइ रक्त बीजके मृत्यु वध, रक्त बीजके वध। आओर नवम अध्याय कथामे अइ अहाँके शुम्भ निशुम्भके, शुम्भ निशुम्भ दुनू भाय रहथिन तऽ निशुम्भके वध। शुम्भ बड़का रहथिन आ छोटका निशुम्भ रहथिन, तऽ निशुम्भके वध। तऽ दुनू कथा एकेटामे मर्ज कऽ कऽ आठम अध्यायवला नवम अध्यायवला दुनू एकेटामे दै छी, से अपने सब सुनब आ पूरा कथा सुनब, आधा अधूरा नहि सुनब। अपने सबके हम रिक्वेस्टसँ कहै छी, अपने सबके विनतीसँ कहै छी, जहन कथा क्लिक करब तऽ पूरा कथा सुनब। हमरा तऽ जे अबैए से अपने सबके दै छी। जखन चण्ड मुण्ड मरि गेलैए तखन ऋषि कहै छथिन राजाके, सुरथके, वैश्यके, समाध कहै छथिन जे देखू केना केना भेल से कहि कऽ। जखन चण्ड मुण्ड मरि गेलैए तखन जे छनि से शुम्भ निशुम्भके पता चललनि हँ जे चण्ड मुण्ड तऽ आब मरि गेल। आब हुनका आश्चर्य लगलै, बड़ा क्रोध भेलनि हँ। बाप रे बाप, ई तऽ चण्ड मुण्ड मरि गेलै। बड्ड क्रोध भेलै, एते बलवान छलै, केना ई मारि देलकै स्त्री भऽ कऽ। तकर बाद अहाँके 80 लाख कि 80 योनि, योनि जे छै से अक्षुम जे सेना देलखिन हँ। चर्म, चर्म छै शनिपति सेनापति, हुनकर चर्म, चर्मानु छै सेनापति से आ रक्तबीज दुनू जे छनि से कहलखिन हँ ठीक छै हम जाइ छी। आ छेउनी सेनापति कतेक सेना, कतेक कहाँ कतऽसँ सेना लाबि कऽ, कतऽ कतऽसँ सेना लाबि कऽ मारि सेना केलखिन हँ। करोड़ो अरबमे सेना कऽ देलखिन हँ शुम्भ निशुम्भ। आ तब कहलखिन हँ तो जइहे। एम्हर देखलखिन हँ सब देवता सब, बाप रे बाप, माता असगरे छथिन, एते सेना अबै छै। आ रक्त बीज छै, रक्त बीजके तऽ जते शरीरमे रक्त बहै छै सब रक्त बीज भऽ जाइ छै, से तऽ बहुत सेना अबै छै। की केलखिन हँ, पटसँ माता ब्रह्माणीके, अपना ब्रह्माणीके दऽ देलखिन हँ। एकदमसँ त्रिपुण्ड धारण केने छथिन, श्वेत व्रण धारण केने छथिन, हंसपर सवार छथिन, चलि एलखिन हँ। तकर बाद इन्द्राणी एलखिन हँ वज्र लऽ कऽ, एकदमसँ इन्द्राणी एलखिन हँ, भस्म लगेने छथिन, इन्द्राणी एलखिन हँ। तकर बाद जे छथिन से माता शक्ति स्वरूपा तऽ छथिन। तखनो शिवदूती एलखिन हँ, भोलेनाथ शिवदूतीके पठेलखिन हँ, शिव सनके ओहने एकदमसँ रुद्रके माला पहिरने सबटा शिवदूती एलखिन हँ। तखन कार्तिकेशके पत्नी कत्यायनी एलखिन हँ, एकदमसँ मयूरपर वाहन भऽ कऽ एकदमसँ एलखिन हँ। तखन नरसिंहनी एलखिन हँ। जते देवता छै तिनकर सबके पत्नी एलखिन हँ, जया विजया सब एलखिन हँ युद्ध करऽके लेल। नरसिंहनी एलखिन हँ, वैष्णवी एलखिन हँ, शक्ति स्वरूपा एलखिन हँ, माता एलखिन हँ, सब हिनका जे हेल्प करऽके लेल, हिनका जे सहयोग करऽके लेल सबके भेजलखिन हँ विष्णु भगवान। विष्णु भगवान महादेव कहलखिन हँ जे देखू ओना युद्ध नहि करू, एनामे तऽ खाली नरके होइ छै युद्ध, आ एनामे तऽ बड़ा समस्या भऽ जायत। एक बेर ओकरा शिवदूतीके पठबियौ आ ओकरा कहियौ राक्षसके जे सबटा छोड़ि कऽ तो दानवराज जे जते छै से सब पताल लोक चलि जो, एहिठमन जते स्वर्गके आधापति छौ से सब छोड़ि दे, इन्द्रके दऽ दे, आ एकर बाद तो चलि जो, तकर बादमे एहिठमन से जाकऽ तोरा नहि मारबौ। कहलखिन महादेव, शिवदूतीके पठेलखिन हँ, सब बसहापर सवार छथिन, शिवदूती गेलखिन हँ रमकल रमकल। कहलकै शुम्भ निशुम्भ, तोरा एकटा प्रस्ताव दै छियौ, हम दूत बनि कऽ आयल छी, देवीके दूत बनि कऽ आयल छी, जे तोँ सब दैत दानव सबटाके लऽ कऽ तो पताल लोक चलि जेतौ, तोरा तऽ नहि मरबे, आ नहि जे जेबै युद्ध करबै तऽ सब मारल जेबै। कहलकै से केहन के हम केहन जायब पताल लोक, हम कोनो कम छी, हम युद्ध करबे करब, तू हमरा की कऽ लेबे, हम युद्ध करबे करब। शिवदूती कहि कऽ चलि एलखिन हँ। युद्ध करऽसँ बाम नहि गेलियै, राक्षस छलै, युद्ध करऽसँ बाम नहि गेलखिन हँ। बाप रे बाप, सेना जे भेजलक तकर कोनो ठेकाना नहि, मारि सेना छै, मारि अबै छै। देखियौ माताके कतेक महिमा छै, ओते सेनापर माता टूटि पड़लखिन, माता भृकुटी टेढ़ केलखिन हँ। देखै छथिन माता जे छथिन से एकदमसँ एम्हर जते शिवदूती सब छथिन, जते माता सरस्वती जे छथिन से ब्रह्माणी एलखिन हँ, विष्णु नारायणके पत्नी एलखिन हँ, वैष्णवी एलखिन हँ, लक्ष्मी एलखिन हँ, नारायणी एलखिन हँ, नारायणी सेना अक्षु आयल यऽ, हिनका युद्ध करऽके लेल रथ भेजल गेल यऽ, हिनका युद्ध करऽके लेल सब भेजलखिन हँ। एकदम बाल झड़ झड़बबै छथिन, एकदमसँ बड़का बड़का बाल छै, कारी कारी बाल छै, लाल साड़ी पहिरने छथिन ब्रह्माणी, श्वेत साड़ी पहिरने नारायणी, पियर साड़ी पहिरने छथिन, एकदम चक्र सुदर्शन लऽ कऽ तैयार छथिन। एम्हर जे छथिन इन्द्राणी वज्र लऽ कऽ तैयार छथिन, एम्हर शिवदूतनी छथिन त्रिशूल लऽ कऽ तैयार छथिन, एम्हर जे छथिन से सब कार्तिकेश छथिन, जे कार्तिकायनी छथिन से बाण लऽ कऽ तैयार छथिन, सब एकदमसँ तैयार छथिन, रिद्धि सिद्धि तैयार छथिन, सब देवताके जतेक पत्नी छथिन जे छथिन से सब तैयार छथिन एकदमसँ। धर्मराजके पत्नी एलखिन हँ, जते शक्ति स्वरूपा सब छथिन से सब तैयार। चन्द्रघण्टा छथिन एकदमसँ, कालिका छथिन, कत्यायनी छथिन, कहै छी जे ब्रह्मचारिणी छथिन, शैलपुत्री छथिन, सब छथिन एकदमसँ तैयार भेल। नवो बहिन एम्हर जते छथिन से सब तैयार भेल छथिन। एम्हर जे छथिन नारायणी सब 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 तैयार छथिन एकदमसँ। आब की केलखिन हँ, एलखिन हँ। अभी जे छथिन एम्हर शेर, शेर पंजाके हिला रहल छथिन आ मारि रहल छथिन सबके। आब युद्ध शुरू भऽ गेलै। चर्मराज जे छथिन से सीधे मातापर वार करै छथिन। माताके कखनो गदासँ मारै छथिन, कखनो बाणसँ वर्षा करै छथिन। बनसा बाणके वर्षा जेना वर्षा होइ छै तेना बाणके वर्षा भऽ रहल छै। ओहि वर्षाके माता की करै छथिन, एक बेर लै छथिन सीधे काटि दै छथिन। एक बेर तेल तीर भेजै छथिन एके बेरमे। ओ की कहै छै चर्म राक्षस जे छथिन से एक बेर जे तीर भेजै छथिन, सए सए तीर निकलै छै। माता एक बेर तीर मारै छथिन, सीधे बाणके काटि दै छथिन, सीधे समेट लै छथिन मुँहमे दऽ कऽ। जेना एना कऽ सीधे पकड़ै छथिन, एना कऽ समेट दै छथिन, भस्म कऽ दै छथिन। एक बेर चक्र सुदर्शन चलबै छथिन तऽ कते नरके जते जे छथिन राक्षस सबके मारै छथिन। बहुत सेना छै, कनि सेना नहि छै, बहुत सेना छै ओहिठमन। सेनाके कोनो अन्ते नहि छै। एकर बादमे की भेलैया, अन्ते नहि छै। माता ढाल तलवारसँ युद्ध करै छथिन। एम्हर जे छथिन से माताके गदापर प्रहार करै छै। माता खसै छथिन कि देखै छथिन एकटा दोसर आबिकऽ सीधे तैयार भऽ जाइ छथिन। माता लगमे आबिकऽ नारायणी तैयार भऽ जाइ छथिन, जे हुनकर चक्र सुदर्शन लऽ कऽ तैयार भऽ जाइ छथिन एकदमसँ। मातोके बहुत चोट लगै छनि, कोनो नहि लगै छनि से बात छनि। माताके जखने युद्ध छनि तखने मातो घायल होइ छथिन, मातोके खून बहै छनि, मातोके हुनका घायल होइ छथिन। लेकिन हुनका करऽ लेल सब देवता सब छथिन तैयार भेल। हुनका जखने लड़खड़ा लगै छथिन दोसर आबिकऽ तैयार भऽ छथिन। जहिना एलखिन हँ तहिना लड़खड़ा लगलखिन हँ। आब ई चर्मराके छै से मारि देलखिन हँ, लेकिन रक्त बीज जे छै से रक्त बीज युद्ध करऽ लगलखिन हँ। माता जे छथिन नारायणी छथिन से गदासँ प्रहार करै छथिन। जोहि गदासँ प्रहार करै छथिन तोहि हुनकर रक्त निकलै छै, ओते पुरुष रक्त बीज निकलि जाइ छै। जते हुनका शरीरसँ रक्त खसै छै तते रक्त बीज निकलि जाइ छै। आब तऽ बड़ा समस्या, खाली रक्ते बीज भऽ गेलैए धरतीपर। युद्धमे खाली रक्ते बीज हाहाकार करै छै, फुफकार करै छै। बाप रे बाप, माथा हिलबै छै, कान हिलबै छै, देह हिलबै छै, एकदमसँ रक्त बीज कहै छै रक्त। आब माताके की करै छथिन, गदासँ प्रहार करै छथिन। तखन तेज तलवार रहै छै ताहिसँ प्रहार करै छथिन, ढालसँ प्रहार करै छथिन। माता की करै छथिन, सबके खण्डित करै छथिन, गदासँ मारै छथिन, बाणसँ मारै छथिन, सर्प फेकै छथिन काटऽके लेल। कखनो एतऽ कटै छै, कखनो एतऽ कटै छै। हुनकर शेर जे छनि से पंजासँ मारै छथिन, दाँतसँ खीचै छथिन, हुनका झोँटा पकड़ि कऽ मारै छथिन। ततेक छै एकर अन्ते नहि छै। मारैत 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 एक तरफ भऽ गेलखिन। एम्हर शिवदूती छथिन, त्रिशूलसँ मारै छथिन। एम्हर जे ब्रह्माणी छथिन से सबके मुँहमे धरै छथिन राक्षस सबके अपना कमण्डलके पानिसँ। दण्ड कमण्डल जे छथिन एने से की कहै छै, एकदम दण्ड कमण्डलसँ लऽ कऽ हुनका पानिसँ छिटै छथिन, जे हुनकर जे मोह भङ्ग होइ, मुँहमे धऽ दै छथिन सब राक्षसके। नारायणी जे छथिन से गरुड़ वाहन केने छथिन, गरुड़सँ खुअबै छथिन, गरुड़सँ चक्र सुदर्शनसँ मारै छथिन। आब माता जे छथिन से तऽ बहुत बेचैन भऽ गेलखिन। आब रक्त बीजके जतेक मारै छथिन तते रक्त हुनकर जे प्रकट होइ छै। फेर की केलखिन, एक बेर माता तमसा कऽ हुनका सीधे सिर काटि देलखिन। ओहूमे से एकटा पुरुष प्रकट भऽ गेलैया। आब कोनो पहाड़ खाली रक्ते रक्त। माता की केलखिन हँ, केशके खोलि लेलखिन हँ, सीधे जीके लगा लेलखिन हँ, नरके माला पहिर लेलखिन हँ, सीधे कालीके रूप धारण कऽ लेलखिन हँ। एक हाथमे खड़ग छथिन धने, एक हाथमे खप्पर धने छथिन। सीधे कटने जाइ छथिन, सीधे रक्त पीने जाइ छथिन, सीधे कटने जाइ छथिन, सीधे रक्त पीने छथिन। हुनका धरती पर एक ठोप रक्त नहि खसऽ देलखिन हँ, जे रक्त बीज पैदा नहि। अहिना करिते करिते माता सते छथिन, सरस्वती माता, सब माता सब जे छथिन से सब माता, सब नारायणी सब छथिन, वैष्णवी सब छथिन, चंद्रघंटा, कुष्मांडा, चतुर्था, पंचमस्तन, कालरात्रि, महारात्रि, महागौरी सब छथिन, सब मारि रहल छथिन एकदमसँ। जखन रक्त बीजके सबके मारि देलखिन आ रक्त पीने जाइ छथिन, रक्त पीने जाइ छथिन, रक्त पीने जाइ छथिन, तखन माता जे छथिन सबके मारि देलखिन। आब रक्त बीजके जे पुरुष प्रकट भेल यऽ ओकरासँ की केलखिन हँ, अथी खड़गसँ सीधे सिर धरसँ अलग कऽ देलखिन हँ आ रक्त एकोटा खसल देलखिन हँ, सीधे रक्तपान कऽ लेलखिन हँ, रक्त बीजके धराशायी कऽ देलखिन हँ। रक्त बीज जखन मरि गेलै ने तऽ माताके जय जयकार भऽ गेलै। आब मातोके चोट लागल छनि। माता जे छथिन से लड़खड़ा कऽ खसि पड़लखिन हँ। सब देवता सब हुनका एलखिन हँ तऽ स्पर्शसँ हुनकर तीर ठीक होइ छनि, हुनका ठीक भऽ गेलखिन हँ। सब जे छथिन से एकदमसँ बैसि गेलखिन हँ कनी काल। उम्हर जे छै शुम्भके पता चललै, फेर की केलखिन हँ, देखू, ई जे छलऽ से आठम अध्यायके छलऽ। आब नवम अध्यायके कहि रहल छथिन। शुम्भके जहन पता चललैए, निशुम्भके मारि सेना लऽ कऽ पठेलखिन हँ जे अहाँ जाउ आ अहाँ युद्ध करू आ ओकरा घसीट कऽ लऽ आयब। ओकर घमण्ड एखन तक लए चूर नहि भेल हँ ओकरा घमण्ड। आ देखियौ, मूर्खके पता नहि छै मूर्खके। माताके जखने ई सुनै छथिन जे एना एना कहै छै, ओकर घमण्ड, माता ठहक्का पारि पारि कऽ हँसै छथिन, ठहक्का लगा लगा कऽ हँसै छथिन। अरे मूर्ख, तोरा एखनो तक पता नहि चललौ हँ जे ककर घमण्ड चूर होइ छै आ ककर। एतेक अच्छाइन सेना छलौ तोहर, एते योनिके सेना छलौ, सबके तोरा हम मारि देलियौ। तोरा जे छै से रक्त बीजके मारि देलियौ आ तखनो तोरा धूम्रलोचनके मारि देलियौ, चण्डमुण्डके मारि देलियौ, तखनो तोरा समझमे नहि अबै छौ। फेर की केलखिन हँ? निशुम्भके भेजलखिन हँ। निशुम्भ जे एलखिन हँ, हा कऽ कऽ एकदमसँ बोकरै छथिन आ एकदमसँ दहाड़ैत एलखिन हँ हाथीके सङ्गे। हाथीसँ कुचलै छथिन, कुचलऽ लए चाहै छथिन सबके। एम्हर जे ब्रह्माणी छथिन से हुनका मोह जालमे फँसै छथिन। एम्हर जे छै नवम अध्यायके एम्हर जे छथिन से सब माता सब जे छथिन से चारू तरफसँ घेर लेलखिन हँ शुम्भके। आब कोन उपाय? ओ जे छै से बाणके बरछार कऽ रहल छथिन, वर्षा कऽ रहल छथिन बाणके। बाणके वर्षासँ भगवतीके जे छथिन से पूरा ढकि दै छै। फेर भगवती एना हाथ हिलबै छथिन कि पूरा बाणके वर्षा जे छनि हुनका ऊपरसँ से सब हटि जाइ छनि। फेर आकाशमे जाइ छथिन, फेर आकाशमे ओ लड़ाइ करऽ लगै छथिन माता भगवती। शुम्भ जे निशुम्भ जे छनि से आकाशमे लड़ाइ करऽ लगलै ने। आकाशमे से भगवती अबै छथिन नीचा, पहाड़ीके चोटीपर लड़ाइ केलखिन हँ। पहाड़ीके चोटीपर माता चढ़ै छथिन, हुनका जे डाल डालपर पात पातपर सब रूप धरै छथिन ने, सब रूपमे माता जे छनि से हुनका खेहारऽ लगलखिन हँ, मारऽ लगलखिन हँ। एम्हर जते सेना सब छथिन, जतेक छथिन एम्हरके नरसिंहनी छथिन, शिवदूती छथिन, नारायणी छथिन, चन्द्रघण्टा छथिन, वैष्णवी छथिन, कात्यायनी छथिन, से सब की केलखिन हँ? सब जे छै से हुनका सब दानवपर मारऽ लगलखिन हँ। बाघ जे छनि हुनकर, शेर जे छनि से पंजासँ मारै छनि, सबके मारै छनि। मारैत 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 पस्त कऽ देलखिन हँ माता। आब जे छथिन निशुम्भ जे छै, निशुम्भ जे दहाड़ै छै मारे, माता ओ आगा आगा, माता पाछाँ पाछाँ चलै छथिन। अकस्मात द्वारा हुनका युद्ध भऽ रहल छै, ऊपरसँ रक्त खसै छै, शुम्भ घायल होइ छै, कखनो माता घायल होइ छथिन। माता तैयो नहि हिलो सिलो होइ छथिन। माताके बाल जेना फहरै छै तऽ हुनका 80 जतेक रहै छै सब सेनाके एके बेरमे बालमे समेट लै छथिन माता। जी एना करै छथिन तऽ सबटा जीमे एके बेर समेट लै छथिन माता। खर्गके तर चलबै छथिन तऽ खर्गके पूरा समेट लै छथिन माता। आब जे छै से निशुम्भके सब सेना मरि गेलैए। जहन सेना मरि गेलैए, निशुम्भ एलियै ढाल तलवार लऽ कऽ युद्ध कर चमचम करै छथिन। ओहिमे की करै छथिन? ढालमे नुका रहल छथिन, कखनो खर्गके सामने कऽ दै छथिन माता, कखनो खर्गके कटै छथिन, कखनो ढालके कटै छथिन, कखनो बाणके वर्षा होइ छै, कखनो सर्पके वर्षा होइ छै, कखनो पानिके वर्षा होइ छै, कखनो अग्निके वर्षा होइ छै, कखनो ज्वालाके वर्षा होइ छै, कखनो हवाके वर्षा होइ छै। युद्ध होइत होइत जे छै से निशुम्भ जे छै से लड़खड़ा लगलैए एकदमसँ। लड़खड़ाइत लड़खड़ाइत माता देखलखिन हँ जे आब मौका अइ एकरा मारऽके लेल। ओहोसब बहुत बलमान रहै, तपस्या केने, ब्रह्माजीके तपस्या कऽ कऽ सब रहै छै बलमानसँ एकदमसँ भेल। आ ओहोसब रहै छै एकदमसँ बलमान। की केलखिन हँ? एकदम निशुम्भ जे छै से थर थर काँपि रहल छथिन। लेकिन ओहिठमन जे छै थर थर तऽ हुनका सबके छै ने, थर थर कँपै छथिन जे कहीं मारत मारत कहि कऽ। आब माता जे छथिन से की केलखिन? एके बेर ढालके काटि देलखिन हँ, एके बेर खर्ग निकाललखिन हँ, धरसँ अलग कऽ कऽ धरामसँ धरतीपर खसलखिन हँ, हाथीपर सँ धरती ऊपरसँ धरती खस। हुनका हाथी जे छनि से बाघ जे छथिन से छोड़ि देलखिन हँ। हाथी खसलखिन हँ, घोड़ा खसलखिन हँ, जतेक छलैए से सब खसलखिन हँ। एहिमे नरके जतेक छै से भक्षण भेलैए, सब एकदमसँ खसा गेलखिन हँ। जखने निशुम्भ धरतीपर खसलै, माताके जय जयकार होबऽ लगलै ने हुनका। निशुम्भके मरिते शुम्भके पता चललनि हँ। शुम्भ जे छै से कहै छथिन, बाप रे बाप, ई कोन? तैयो हुनका डर नहि लगै छनि। ई कोन स्त्री अइ जे सबके हमरा मारि देलक, ओकर घमण्ड चूर नहि भेल? माता ठहक्का लगा कऽ हँसै छथिन, अरे मूर्ख, तोरा एखनो तक नहि भेलौ ज्ञान जे हँ पताल लोक चलि जायब, एतेक कथी लए संहार करबबै छी? तैयो माता जे छथिन से माता की केलखिन हँ? सबके मारि देलखिन हँ। एम्हर सब देवता सब जे छथिन से सब मातापर फूल बरसेलखिन हँ। जते छथिन नरसिंहनी छथिन, जते देवी देवता सब छथिन, देवी सब छथिन बनल, जते माताके रूपके जे छथिन, जे देखै छियै 108टा रूप हुनकर बनल छनि, हुनकर जे छनि 34टा रूप हुनकर बनल छनि, 9टा रूप बनल छनि, सब रूपके भगवान सब फूल माला चढ़बै छथिन आ सबके काज भार सम्हारा देलखिन हँ माता। लेकिन अखन जे छनि से निशुम्भ मरि गेल। तऽ अहाँके नवम अध्यायमे एतबे अइ। अपने सबके मार्कण्डेय जी कहै छथिन, आब 10म अध्याय 11म 12म 13म अइ, 3टा अध्याय आरो अइ, बुझलियै? ओहिमे 10म अध्यायमे अहाँके शुम्भके वध भऽ जायत। 11म अध्यायमे भगवान जे माता देवता सभके विनती करै छथिन, देवता सभ विनती करै छथिन माताके। 12म, 11म, 12म, 12म अध्यायमे जे छै सुरथके वैश्यके दै छथिन हुनका वरदान। तऽ अपने सभके सुनायब आ अपने सभके नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब। एहि वीडियोमे इएह अइ, नीक लागत चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।